सब आदमी के नाश्ता भेट गेल। नाश्ता बांटे छी, रुक जो। सब आदमी के नाश्ता भेट गेल। अहाँ सबके नाश्ता भेटल? आब लिअ अहाँ, भऽ गेलै, वीडियो बनि गेल। भऽ गेल, अपने छियै ना? नाश्ता अहाँ सबके भेट गेल? नहि जा जरूर अहाँके नाश्ता यौ यौ छोटू जी नहीं भेटल? हाँ सारा बात बुझे नहीं छियै। छेका भऽ गेलै, अहाँके केहन महसूस भऽ रहल है? कते गोर लगाए भेटल? खेला के बाद, खाना खेला के बाद कहीं बढ़िया रहल छै। नहीं सो स्मार्ट लग रहा है, स्मार्ट लग रहा है। हाँ ऐसा दू ना तो यौ पंडीजी गोर लगा दे दिया। आ पंडीजी निकलि रहल छथिन पूजा करबाक। हाँ हाँ जेनाइए एनाइयो भऽ गेलै पंडीजी बढ़िआँ से। चल आ पंडीजीके जे छै से अवस्था भऽ गेल छै, हुनका ठीक से चलल उतरल नहि होइ छै हुनका। चीनी के सेहो शिकायत छै पंडीजी। चीनी नहि छै, क्षमा करब, चीनी नहि छै। आब भोजन के व्यवस्था हेतै? खाना कतऽ होतै भोजन के व्यवस्था? तऽ लगा देने छियै। ओते लगतै? अच्छा चलियौ, कनि भोजन के व्यवस्था भऽ चुकल छै। चलू भऽ गेलै, निकालैके छै। भोजन तऽ है, लेकिन सुन ना बुझि गेलियै। आ की व्यंजन छै? तरुआ छै, अभी तरुआ छना रहल छै मिथिला के शान। कोबी के छै, बैगन के छै। अहीं के बाथरूम में बहुत लोग मुतल है। प्योर भेज खाना बनि रहल छै एकदम के कोनो कमी नहीं। हाँ तकर बाद लास्ट में अथी हेतै माछ फ्राई। माछ के फ्राई कर भाई साहब कुछ ज्यादा नहीं। हलवा इएह भेलै, माछ के फ्राइयो छै। हाँ लास्ट में देबै। हलवाई के है तो कोई हलवाई नहीं, सब घरबैया छै, सब घरबैये, सब छै, घरबैया। अपने सब मिल के बनेले। अच्छा चल हलवाई नहीं हैं, हलवाई नहीं छै, हलवाई के पैसा बचेलखिन हन। अच्छा सब गोटा बैठ रहल छथिन, भोजन के व्यवस्था हेतै। कनि और ओकरा करू ने तभी ने। बंद करो। अमन कहाँ गेलै रे? अमन ऊपर का नहीं।